चीज तोरा तोरा कर मर्रा छिटका नहीं देलिए तोरा हमरा तऽ अखनी अखनी हम की करै छियौ कथी तोरा छी? तू कोन की समझै छी तू खाइ छी कमाइ ला हम नहि खाइ छियै आ तोरा हम कोन चीज ये भेदभाव बूढ़ सूढ़ करै छै सास करै छै आ ससुर करऽ लागलै ये भेदभाव मौगा कहीं के खाली एगो पुतोहके जाय लए देतै मेला हमरा नहि ले जाय लए देतै मेला बुढ़वा बुढ़ौराके देबै पका पका कऽ खाली खाइ लए गरम गरम ए कनिया कथी की भेलै छोटकी कनिया नहि गेलखिन छोटकी कनियाके हम पहरा के छियै गेलै कि नहि गेलै ई बताबू तऽ बाबूजी अहाँके छोटकिए टा पुतोह या हम हम पुतोह नहि छियै हँ हँ हमर पुतोह छी हमर पुतोह किया ने हरो दुनू हमर पुतोह छी तऽ दुनू पुतोह रहियै तऽ भेदभाव किए करलियै ओकरा जल दै छियै हमरा किए नहि जल दै छियै मेला देखै लए देखियौ कनिया आब सब जे एके बेर घरसँ खाली कऽ देबै तऽ हम की करबै आँय? हम की करबै अहाँ छियै ने घरमे अहाँ घरमे रहू ने हमरा आरके देख कऽ चलि अइतियै अरे तऽ कम से कम खानो पीना बनि जेतै तखन ने जे छै से गेनाइ ठीक खाना रहतै तऽ पीना। हम अपने से जे छै रोटी पानी करबै रोटी बेलबै तऽ आँय? की हम नैहरा जाइ छियै एक हफ्तामे अयबै जे अहाँके करै लए पड़त मेला रहियै बना दैतियै आ चलि जैतियै दुपहरके ये खाना कनिया अहें खा मिरचैया वाली। निकालि कऽ चलू ने ये अहाँ देखो। कहलियै रहए ने जे दीदी अहाँ जइबै मेला तऽ हमरा संग करै लए अयबै की जाइ कहियै दीदी हमे तैयार छियै अहाँ तैयार छी छोटकी तऽ चलू ने बाप रे बाप हमर ननैदार जे छै से कखन नहि गेलै आ हमर सासो जे छै से बुझियौ गेलै ओ तऽ पहुँचलो हथिन हमरा कहलकै कि चलू ने ये तऽ हम कहलियै कि नहि हम जाइ छियै कनि मिरचैया वालीके संग कऽ के जेबै किया तऽ अहाँके- मिरचैया वाली के मिर्च मिरचैया वाली ने सब तऽ मिरचाइ लगा दै छै सुनू, सुनू, घरमे सुनू, सुनू। बुझलियै कने अहूँ सुनू ई जे छै से हम कहलियै जे दुनू कनियामे एगो कनिया बेरा बेरीके जेतै अरे एक दिन ओ जेतै एक दिन ओ जेतै एगो कम से कम घरमे रहतै। सुनथिन भैया आब सब जे ई घर जे से चलिए जेतै भैया एना जे बाजि रहल छथिन से दुर्गा पूजा के मेला छी आँय लोक जे छै से सबके जाय दै छै खुशी खुशी से एगो की करतै दुनू दियादनी बहिन जगती मिल कऽ जेथिन दुर्गा पूजा मेला देखै लए हिनका तऽ आओर खुशी होयबाक चाही नहि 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 ई बात नहि हेतै दीदी अगर देखियौ दुनू ने गोटे खाली छोटकी के कहै छै कि छोटकी टा जेतै मेला अहाँ नहि जाउ ई बताउ खाय पियै लए बना देने छियै दुपहरमे अपने खा लेतै हमरा आरके देख कऽ चलि अबै से नहि जाय दै छै खेनाइ बनेलहक हे आइ जे बनल छै नहि छै खाना आइ अठमी पूजा छी आ सब जे छै से खोँच भरै लए सब भोरेसँ गेलै हन आ एना ने जे खटर खटर जे आओर कतऽसँ सुब सुब कऽ जाय देथिन आइ जे नहि खोँच भरतै तऽ फेर काल्हि नवमीके थोड़े हेतै ओते सुनथुनी आँय एहिमे बात ई छै जे एके बेर जेतै तऽ एके बेर ओते पैसो नहि ने छै जे ओते पैसा बेरा बेरी जेतै तऽ हम इंतजाम कए कऽ पैंच खोंचि लए कऽ जे छै से दू दिन एहि भैया कनियाके देबै दू दिन सुनथिन ओहि कनियाके देबै पूजा लोकके हरदम आबै छै साल भरि पर एक बेर दुर्गा पूजा आबै छै लोक खुशी खुशीसँ सबके जाय दै छै जे जाउ मेला देख ले हमरा आरके घर परिवारमे देखियौ तऽ देखियौ तऽ ओ जे छै आइ से घर परिवार काकी में सब- खुशी नहि छै बुझलियै आइ बुढ़िया रहतियै ने तऽ बुढ़ियो एना भेदभाव नहि करतियै तेना अच्छा ई बुढ़वा कथी करै भैया छै केकरा लए बुझलियै कमाइ छथिन ई राजपाट धन दौलत केकरा लए रखने छथिन धन दौलत अलग चीज भेलै आ तुरंत टटका पैसा जे छै से हरदम लोकके जेबीमे नहि रहै छै बात एतऽ ही छै हम कहलियै जे दू दिन एगो कनिया बात जेतै छै दू कि दिन एगो कनिया एना जेतै छै जे बात छै कि जे पिछला एना ही भेल रहै पिछला सालमे एहिना एकदम टंटा ठाढ़ कऽ देलखिन रहए तऽ हम कनियाके 500 रुपया देलियै से तऽ एखन से आब हम बात पर बात बजै छै हम नहि कहै छियनि जे दैए लए लेकिन बात पर बात छै साल भरि भऽ गेलै लेकिन एखन तक 500 रुपया जे छै से नहि इएह कहलखिन रहए हँ जाथुन हमरा पुतोहके दऽ देथिन अहाँ अयथिन ने मेला खतम हेतै तऽ हम दऽ अच्छा देबै ठीक छै एखन तक ठीक देलखिन छै ठीक छै के ओहो मददो करतनि सबसँ हिनका? पहिने इएह लऽ लौत 500 रुपैआ आ ई कनिया सब जे कहै छै जे मतलब हम जायब हम जायब तऽ इएह बुझथुन ने जे हमरा 500 जे छै हिनका दैमे कते दिक्कत होइए तऽ तैं कहै छै जे बेरा बेर जेतै ठीक रहतै किया? ओगरबाहियो तऽ फेर ई बताबू हमर घरवाला नहि कमबै छै आँय अहाँ तऽ ठिंगला जकाँ रहै छियै भरि गाम बौआबै छियै खाइ छियै आ जेना से तेना से भैया जकरा दू दू गो बेटा परदेशमे खटतै जकरा जे छै से दूटा भैंसी लागै छै ओकरा दूधके सप्लाई होइ छै कोन चीजके सुनू कमी नहि ने। छै हँ ये कनिया कंजूस छै महा कंजूस छै बेटा और पैसा भेजै छै सैटा बाप लऽ कऽ आ दूध तूध के पैसा सब इएह जेब मे के भरै छै की जाने ई बुढ़ारी मे की करै छै नहि करै छै अरे बुढ़ियो नहि कनिया छै की बुझथिन की की बुझतै बुझतै सुनছি एक तऽ जे छै घरवाली रहन हमरा आरके आइ माय रहथिन से चलि गेलखिन दुनिआँसँ तऽ आबहु तऽ सोचैके चाही जे जे बेटा पुतोह कहैए से करू आँय ई तऽ नहि कहै छनि जे हमरा खाय पियै लए देथिन कि नैहराके हम कोनो जे छै से कर्जा महाजन दै छियै या मायके रुपैआ दै छियै लेकिन हिनका सोच होइके चाही जे मेला ठेलाके दिन छै 1500 दऽ दियै जे दुनू पुतोह खुशी मेला खुशी जेबै ठेला मे देनाइ लोक तऽ खुशी से छैहे, जाइ छै नहियो देबै ई तऽ बुढ़बा कोनाहु बच्चर कोनाहु। की खसा बच्चा देलकै। नहि खसेलकै, बेरे पाछी चलि जेबै तऽ की हेतै? बेरा बत्ती तऽ हमरा आइ जाय दे, तू काल्हि चलि जियो। नहि, हम आइ जेबै। तऽ फेर कथी लए बोलै छी? ये चुपचाप कनिया आठवीं के सब खोंच भरै छै, माता रानी के दर्शन करै छै। हम आइ घर के बड़ पुतोह छियै तऽ हम ने खोंच भरबै कि उ जाके खोंच भरबै? हँ, हमे जाके भरबै। देखथुन, ओहू बात के झगड़ा छै। ई हेबे टा करतनि, सबटा गार्जियन के कमी से होइ छै। अगर जे 500-500 रुपया दुनू के दऽ देथिन तऽ खुशी खुशी आइए भरि लेतै। अरे ठीक छै, हम रुपया दऽ देबै, ठीक छै। ओकर हम नहि हेतै तऽ मंगियो चंगियो के जे छै मांगि ने, चांगि के कहीं किया देबै? अरे कर्जा मने पाँच पालट लए कऽ हम दऽ देबै। बाबू कुछो न, बाबू कुछो न झगड़ा करै छै, हमे जे छै ओहि खातिर लेकिन झगड़ा लेकिन करै एगो छै। बात यानी बताउ। हिनका पास में जे छै से एको रत्ती औकात नहि छै, एहन बात जे ई बोलि रहल नहि छै। नहि, हम रुपया मांगि चांगि देबै, कऽ ठीक देबै से छै, नीक शोभा करै छै। लेकिन मूल बात ई छै जे दुनू जे कहै छै जे हम खोज भरलहुँ, ई अदौत की है? तऽ जा, हमरा जाय के दियौ खोज ने। भरे के एके गो दिन होइ छै? एके खोज गो एके दिन भरल जाइ छै? ई बताबू, क्या गो दिन है जे खोंच केना भरै छै? के? औजका जे छै अठमी के एकदम शुद्ध होइ छै। हँ। नवमी के तऽ भरबे करै छै, नवमियो के केओ के भरै छै, लेकिन अठमी के देखबै इहो तऽ हमरा पक्षक बात करबै ने, ई चाहै छथिन जे सब हहरि के एके हम बेर कैला हिनका पुतोह हैं? के अथी करबै, देखियौ अइलियन बाबूजी, अंगना तऽ लगै छै मेला ठेला के अच्छा, दिन छै। एगो लोक जे हमरा जाय दियौ न तऽ हम 8 बज्जर खसा देबै आइ एगो के लोक दिन। जे नहि हम रहतै जाय देबै। ओ बानर घुसि जेतै, एना जेबै भए तऽ हम जेतै ओना। चलि जाइ छी। अपने बाबू हँ, कते जेबै, घरके सम्हारबै? जेबै, रुकू केना ने, अहाँके देखियौ। ससुर बाजि रहल केना छै? देखियौ ने दीदी हमहूँ केना जाइ जेबै छै। आ अगर एकरा जाय देबै तऽ हमहूँ जेबै, बुझलियै? आ जब हमरा नहि जाय देबै तऽ इहो नहि जेतै ठीक छै, घर बाहर। अहाँ जेबै, दुनू के एना अगर नहि जाय दियै तऽ की करबै? दुनू के नहि हम जाय देबै जेबै। दुनू के नहि जाय देबै ने। हँ, हँ। भैया भात के ढेला किछो मिलैत नहि रहत करतनि गरम हिनकर गरम। पुतोह आर, लेकिन हिनका जे छै से अपने नुकसान छै। हमे एहन जेबै, अदौत तऽ हम अहाँ देखबे नहि रुकू। करियै, पैसा कौड़ी छोड़ि दे। जेबै। देबै घर में, बुझलियै कि एना नहि? नहि बाजू, एना नहि काला बाजू। बाजै छियै। ठीक छै, अहाँ दुनू के जेबाक यऽ तऽ अपन जायब, बुझलियै ने? जेबाक छियै तऽ लेकिन जेबै। हर खटखट नहि करबै। हर की भेलै? खटखट अहाँ करै छी। बौआ। की भेलै, की भेलै, केना? देखियौ ने बाबू, मेला कहै छै, मेला जाय दुर्गा पूजा के समय छै। अहाँ सब जे अहाँ जे परदेश से एलियै हन से अहाँके किछो पैसा नहि रखलियै जे अहाँके बाबू कनिया सबके नहि दऽ रहल यऽ? अरे सब तऽ बाबुए लए लै छै। बाबुए अरे तऽ लए लए लै लै छियौ छै। तऽ हमरा कनिये हमरो लग खर्चा छोड़ै छै छै दू चारि टका। आँय? खेती पथारी मे कनिये पाइ लगै छै। हमे तोरा की होइ छै, किया लै छौ कहले, किया लै छौ? आइ काल्हि खेती पथारी ओना नहि होइ छै, सुनथिन, बिना पाइ के नहि होइ खेती छै। पथारी मे तऽ लगबे करै छै, लेकिन अपना जैसा शौक श्रृंगार, अपना घुमनियो फिरने पुतोह सबके रोक कऽ देथिन, एकदम बेन रख बना देथिन एकरा जे नहि घुमै लए जो आ नहि कतौ जो। नहि नहि, से बात नहि। आ 500 रुपैआ जे छै से हमरा हिनको पाँच दिअ। छओ सौ छोड़ू, और हम सुनो। जाइ छी ए, मेला सुनो, देखै लए, सुनो बाबू। बुझलियै? हम मेला ठेला छै तऽ दुनू पुतोह जेबे करतह तऽ बारी पीछी से भेज दह ने, आइ एकरा काल्हि ओकरा भेज दह ने। आब तू सब सएह जे अपन हमे करबै जेबै। निर्णय से कर, आब हम थाकि गेलहुँ। की के जे छै से सब खोंच भरै छै, जते सोहागिन वाली सब जाइ छै, पुत्र वाली, सोहाग वाली, तऽ आइ देखियौ हिनका आओर खुशी खुशी जेबाक चाही तऽ तऽ कहै ठीके छथिन तऽ कहै छै कहियो बाबू। जेतै। अरे तऽ ठीके कहै छै, तऽ कहलियै ने जे एगो घर मे रहतै तऽ ओकर बाइयो हेतै। आइ मानि अच्छा, लिअ कहू, बानर घुसि हजार जाइ छै, पाँच सौ फलां चीज कुटुम्बके होइ छै, दुनूमे कोनो खर्चा कुत्ता करतै घुसि तऽ जेतै, सब चीज बेरा बेरी जाउ ने, से बेरा बेरी नहि जेतै। चलू ओ कहै दीदी, छै हो चलू। जेतै तऽ हमहूँ जेबै, ओ छोड़ि जेतै तऽ दियौ हमहूँ ओकर जेबै। पैसा कौड़ी नहि चाही हमरा। चलू ठीक छै? केनाहु कऽ हम जे चलू। छै से दऽ हे, देब, लेकिन तमसाउ नहि, तमसाउ नहि कनिया, पाइ कौड़ी किया नहि हेतै? अरे हमर घर के इज्जत छै, एना थोड़े हेतै नहि जे तऽ हम जब अहाँके जब नहि जाय दैके मन छै तऽ नहि जाय दियौ, आ जब जायके मन दैके छै तऽ खटखट नहि करू घरमे। अच्छा, हम लाला छुछी नहि हुआ किया देबै से खटखट बात। कर लियौ घरमे? ठीक। सुनू, भाइ के कतहु जाउ। जेबै तऽ बाबुए के ऑर्डर से ने जेबै। बाबू के ऑर्डर से साले मन से ने तऽ बाबू पुछलियै। अहाँके मना करे तऽ रुकू अहाँके ने। जे ई घरवाली यऽ ने तिल बिछनी, ई आगि ए लगबै। हमरा ई किया तिल लगबै? हमरा ई किया लगबै? बाबू ओकरा जाइ लए कहलकै, जाइ छै, अहाँके जाइ लए नहि कहै, अहाँ मना रहू। हम हमरा देख कऽ अहाँके आगि अंगोरा किया पड़ैत रहै? आगि अंगोरा तऽ तोरा पड़ै छौ आ हमरा नहि बाबूजी के पड़ै पड़ै छै। हे देखो, अहाँके आगि अंगोरा देखो किया कथी। पड़ै? मेला ठेला लेल झगड़ा होइ छै। जे अहाँके जाना यऽ तऽ जाउ ने, की हमरा रे भाभी? हमरा हाथ किया लगबै छियै? ओना रह ने, दूर होइत अहाँ रह ने। सब दिन जरले ओकरा देख, सब दिन जरले। छोटकी सुनू, पाछू तर सबटा करै छै, अहाँ कम से कम मानि अहाँ चलू, छोट छियै, देवता अहाँ पितर तऽ करै छै ने। भोर से सब बुढ़वा खाय लए कहलकै जाइ करलियै लए। हम, आ ई भोर से उठि कऽ तैयारे होइ छै हँ, तऽ तिल तैयार बिछनी। हेबै ने तऽ। ने घरमे अहाँके आगि अंगोरा कथी लए पड़ैए? आगि अंगोरा हमरा कथी लए बड़की पड़तै? सुनू, आगि अंगोरा ने पड़ै अहाँ छै तब ने समझै बोलै छियै, छी। ने अहाँके दियादनी समझैया, ने अहाँके हम देवर समझै समझैया, ने छियै ससुर दीदी। समझैया। ई नहि समझै छै। आगिमे पेट्रोल ऐ, नहि ढारू। ओकरा कथी लए चुप करै छियै? मुँह हमरा केना अरे लमका हम लमका तऽ करै कहै छै छियै जे ओकरा? ई मेला एबाके नहि चाही, भाभी, लोकक अहाँ जाउ। घर मे झगड़ा है। हँ यौ, हम जा जाबै। दीदी, रुकू, हम जाबै। अंगना अंगना बुझलियै? जाउ ने, देखै छी केना दै छी, जाउ। जाउ, देखै छी। ई सब मेला की हम- देखै? हम- छोटम छोटा करतै जा। जेना जेना कथी मालिक छी? कथी मालिक छी? कथी? ए, ए, कथी मालिक छी? ए, कनिया, हटू ने तू। अगर हटी हम ए, कनिया, अहाँ ध्यान या। हम हड्डी नहि बुझलियै छिड़कै, कि मर्रा नहि छिड़कै। मर्रा छिड़का देबै, हमरा मर्रा ए, देख, ए, देखियौ, बाप रे बाप, हम खड़ा छियै, एतऽ ओ छोड़ा खड़ा छै, तखन केना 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 देखो, देखो, हम छै तऽ तहन ई सब केना केना करै छै। ए कनिया, बाप रे बाप, हमरा छोड़ा तो है। मर्रा छिड़के भी तोरा। बराबर हो। तोरा हम छोड़ि देबौ, तोरा हम छोड़ि कनिया देबौ। कमजोर भए गेलै। तोरा हम छोड़ि देबौ। तोरा हम हे हे एहन बात नहि होना चाही। हे, रुक भाई राही कर एकर राही कनि कर लाजो शरम करू ने, बाप रे बाप, हाँ, लोक नहीं, सब छै, हे। एकरा हम हड्डी पर कबड्डी खेल दै छियै खेल खेल भैया भैया काम घर के करने छै लाज शरम नहि छकरा तोरे ने लाश रहै छौ मुँह मुँह पर डला मारबी छिटै तो ए, पकड़े चुप भऽ। मुँह पर डाला देखै, तोरा छम सब थाकि तोरा गेलौ। तो लारिये देबो हम काट पूरे देबो पकड़ ए, चुप हे, तू हो जा, रानी कहीं के कथी बाप रे बाप। बड़ मेला जेतै देखै लए जाइ दस नहि जाइ छी दस